नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। बिहारमे सरकारके द्वारा लगातार कोनो ने कोनो एहन योजना परियोजना लायल जाइत छै जाहिसँ जनता अस्त त्रस्त व्यस्त आ मस्त सेहो रहैत छथि। पहिले अपने सब जमीन सर्वेक्षण देखने हैब, ताहिके बाद मतदाता पुनरीक्षण SIR जकरा कहै छियै, आ आब जे छै से राजस्व महाअभियान 16 अगस्तसँ 20 सितम्बर तक ई चलि रहल छै। एहिमे सबसँ बड़का बात ई छै जे अहाँके कोनो पुरना जमीन जे पिताजीके नामपर या पितामहके नामपर जमीन छनि, लेकिन ओकर जमाबन्दी की छै, जमाबन्दी कहियो फुटलै नहि फुटलै, केना रहलै, की भेलै, जतेक जमीनके जमाबन्दी छै, अगर मानि लिअ 1 बीघाके एकटा जमीन छै आओर बादमे ओ बँटवारा होइत होइत जे छै से 4-4 कट्ठाके 5 जगह भऽ गेलै, जमाबन्दी एके छै, अलग जमाबन्दी भेलै नहि भेलै, तऽ ताहिके लेल एकटा जे छै से राजस्व महाअभियान कहिकऽ चीज शुरू कयल गेलैए। आओर एहिमे की हेतै जे कैम्प लगाकऽ चीजके निष्पादन कयल जेतै आओर सरकार जे छै से एकरा मुख्यतः डिजिटाइजेशन एहि रिकॉर्डके करऽ चाहै छै ताकि आगाँ कोनो तरहक समस्या नहि होइ, झगड़ा लड़ाइ फसाद जे मुख्य रूपसँ जमीनी विवाद होइ छै तकरा निष्पादन करबाक ई सरकारके एकटा नीक पहल भऽ सकैत छै। हमरा सङ्गे शेखर सुमन छथि, दीपक झा जे कोइलख पंचायतके मुखिया सेहो छथि, आओर एहिके सङ्गे फेर SIR पर सेहो हमरा सब बात करब, लेकिन पहिले हमरा सब राजस्व महाअभियान पर बात कऽ रहल छी। की छै भाई राजस्व महाअभियान आओर एहिमे किनका किनका जे छै से सहभागिता जे छै से लेबाक चाही या किनकर किनकर सहभागिता एहिमे बनैत छनि? देखियौ, सबसँ पहिले बात भाइ छै कि जे सरकारके द्वारा हमेशा एकटा चीज तऽ कयल गेलैए जे जमीनपर विवाद कम होइ, किएकि पहिले देखैत हेबै जे एकटा जमीनपर ओहो दोसरो आदमी दावेदारी कऽ रहल छै, फेर तेसरो कऽ रहल छै, तऽ सरकार पार्ट बाय पार्ट चीजके सुधारि रहल छै आ निश्चित रूपसँ ई बड़ा सराहनीय काज छै। टाइम तऽ लगतै, एहन नहि छै जे लोक पहिले बुझि नहि पाबि रहल छै जे आखिर ई भऽ की रहल छै। तऽ सबसँ पहिले छै जे हरेक व्यक्तिके ओ बुझेनाइ छै जे की योजना छियै। एहिसँ पहिले अहाँ देखने हेबै जे भूमि सर्वेक्षणके लेल जे आयल छलैए टीम, ओ प्रक्रिया एखन चलिए रहल छै, कम्प्लीट नहि भेलैए। ओहि क्रममे देखल गेलैए जे जमीनसँ सम्बन्धित जे परेशानी छै तकरा सरकार चाहलकै जे हम पहिले दूर कऽ ली, तकर बाद जे रेस्ट रहि गेल छै ओकरा कम्प्लीट करी। तऽ ई छै अहाँके 16 अगस्तसँ लऽ कऽ आ 20 सितम्बर तक राजस्व महाअभियान चला रहल छै। एहिमे 3टा बेसिक चीज छै जकरा जमीनमे ठीक करैके छै। सबसँ पहिल एकटा चीज छै जमाबन्दी। जेना एक व्यक्तिके जमाबन्दी एकोटा रहै छै या 10टा रहै छै, तऽ पहिले की होइ छलै जे एकेटा जमाबन्दीमे बहुत सारा ओकर जतेक प्लॉट छै सबटा प्लॉट रहै छलैए, लेकिन ओहिमे खाता खेसरा चौभद्दी ईसब अङ्कित नहि रहै छलैए। तऽ सरकार एखन की केलकै, जतेक आदमीके जमाबन्दी चलि रहल छै हरेक व्यक्तिके घरे घरे ओकर जमाबन्दीके पर्चा पहुँचा रहल छै जे ई अहाँके पूर्वजके नामसँ ई जमाबन्दी छलै, एहि जमाबन्दीमे आब अहाँ बताउ जे एहिमे की सुधार हम कऽ दी ताकि अहाँके भविष्यमे दिक्कत नहि हुए। तऽ एहिमे पहिल चीज छै जे अगर ककरो 2 एकड़ जमीन छै तऽ 2 एकड़ जमीनके एकटा जमाबन्दी छै। आब ओहि 2 एकड़ जमीनके एकटा जमाबन्दीमे खाता खेसरा तऽ अलग अलग भऽ सकै छै जे ओहिमे अङ्कित नहि छै, तऽ सरकार कहलकै ओ अहाँ अङ्कित कऽ दियौ जे अहाँके जमीनके की खाता अइ, की खेसरा अइ आ की ओकर चौभद्दी छै, से अहाँ अङ्कित कऽ दियौ, ओकरा हमसभ सुधारि देबै। अगर बहुत आदमीके की होइ छलै पहिले जे 2-2टा 3-3टा नाम रहल तऽ कोनो जमीन एहि नामसँ, कोनो जमीन ओहि नामसँ, कोनो जमीन ओहि नामसँ, अगर एहि तरहक कोनो समस्या छै तकरा अहाँ सुधारि लिअ। सङ्गे जँ अहाँके आपसी बँटवारा नहि भेलै, पहिले होइ छलै मौखिक बँटवारा जे फलनमा तोहर ई कोला भऽ गेलौ, फलन चिलनमा तोहर ई कोला भऽ गेलौ, तऽ ओहि आधारपर हमरा अहाँके जे बँटवारा भेल छै लिखितमे बहुत कम बँटवारा भेल छै। आओर जे बँटवारा लिखितमे भेल छै ओ रिसेंटमे आबिकऽ 2, 4, 5 साल 10 सालमे भेल छै। पूर्वके जे अहाँ देखबै 2000 ईस्वीसँ पूर्वके या 90सँ पूर्वके, तऽ बँटवारा अहाँके लिखितमे नहि भेल छै, मौखिक भेल छै। जाहि मौखिक बँटवारामे परेशानी भऽ रहल छै, आब ककरो बाप दादाके नामसँ जमाबन्दी छै ओ अलग नहि भऽ पाबि रहल छै, तऽ सरकार एकटा ऑप्शन देलकैए, घरे घरे कागज पहुँचा रहल छै आओर हर एक व्यक्तिके ओ दायित्व बनै छै जे आगू अगर अहाँ चाहै छी जे हमर जमीनपर कोनो तरहक विवाद नहि हुए तऽ अहाँ अगर 4 भैयारी छी आ मौखिक रूपसँ अहाँके बँटवारा भऽ गेल अइ तऽ अहाँ चारू गोटे आपसी सहमतिसँ 4 भाग लगा लिअ, अमीनसँ ओकर जे छै से शेड्यूल बनवा लिअ आओर जे ग्रामीण मुखिया सरपञ्चसँ साइन करबा कऽ अहाँ सी ओ के दियौ, सी ओ चारूके बजा कऽ सबके बाइफर्केट अलग अलग नामसँ जमाबन्दी खोलि देथिन ताकि ओ आगू जे फेर सर्वे जे केओ नहि जमा केने हेथिन या कोनो भी तरहक जमीनके समस्या होइ छै तकर निदान भऽ जेतै। तेसर एहिमे एकटा चीज छै उत्तराधिकार। मानि लिअ हमरा पिताजी के हम एकटा असगरे लड़का छियनि या हम उत्तराधिकार एकेटा हमरे छी, लेकिन कागज चलि रहल छै पूरा बाबाके नामसँ, बाबाके नामसँ, तऽ ओहि उत्तराधिकारके अहाँ अपना नामसँ सभटा कागजके करा लिअ। ई एकटा चीज छै। आओर तेसर एकटा चीज छै जे बहुत आदमीके जमाबन्दियो नहि भेल छै बहुत जमीनके, ओहिना जमीन रजिस्ट्री भेलै या जे कोनो कारण होइ जमाबन्दी ओकर नहि कायम कऽ सकलै या दाखिल खारिज नहि भेलै, ओहन अगर कोनो जमीन अइ तऽ तकरो अहाँ सब दाखिल खारिज करा कऽ सेफ कऽ लिअ। इएह बेसिक 3टा चीज छै। पहिल चीज छै जे जमाबन्दी जे अहाँके चलि रहल अइ ओहिपर खाता खेसरा अङ्कित नहि छै, सिर्फ लिखल छै जे मानि लिअ उदाहरणके लेल ललित कुमार झा, तऽ ललित कुमार झाके 5 एकड़ जमीनके जमाबन्दी 61, ओ 61 नम्बरमे कोन कोन खाता खेसरा अबै छै से सरकार लग रिकॉर्ड नहि छै, ओ रिकॉर्ड अहाँ अङ्कित करा दियौ, ओकरा ओ पब्लिश करतै। एकटा ई बात भऽ गेल। दोसर बात भऽ गेल जे अहाँ आपसी बँटवारा अगर करै छी, जाहि लए बहुत लोकके कोर्ट कचहरी दुनियादारीके फेरा लगै छलैए, ओ अहाँके इजिली सब सहमति दियौ भऽ जायत। तेसर छै उत्तराधिकार, जे अहाँ उत्तराधिकारी अगर छी तऽ अहाँ समुचित कागज दियौ, ओ अहाँके तुरत 16 अगस्तसँ 20 अगस्त सेप्टेम्बरके बीचमे ई काज कम्प्लीट कऽ देत। बहुत सुन्दर अहाँ बात कहलहुँ। तऽ जमीन अगर छै तऽ जमीन दू तरहक छै, एकटा लगान जमीन छै, एकटा बेलगान छै। जे जगहपर हमरा सब बैसिकऽ बात कऽ रहल छी घराड़ी छै, जेना जे भेलै एकटा बाध सीट भेलै, एकटा जे छै से घराड़ी सीट भेलै। तऽ जहिना ई दू तरहक चीज छै, तऽ जमीन भेलै लगान आ बेलगान। तऽ बेलगान घराड़ी जे छै से एखन तक अपना ओहिठाम बेलगान जमीन छलैए। तऽ आब जेना हमरा कतहुसँ खबरि भेटल अइ या एहन तरहक बात निकलि कऽ आबि रहल छै जे घराड़ीपर सेहो लगान जे छै से सरकार वसूलबाक तैयारीमे छै। तऽ की एहनो तरहक अहाँके कोनो जानकारी अइ या फेर ई सब चीज एहिमे हेतै या एकर की केना प्रक्रिया? एहिमे देखियौ की छै जे पहिले जते घराड़ी छलैए ओ घराड़ी पर रेंट फिक्सेशन नहि होइ छलैए, तैँ एकरा बेलगान कऽ देल गेलै। लेकिन बादमे सरकार एकरो फिक्सेशन केलकै, लेकिन केलकै ककरा लए? जे नया नया खरीद रहल छै। मानि लिअ आइ हमरा सब पूर्वजके जमीन छनि आओर हमरा वएह जमीनके आपसीमे हमरा सबके रहि रहल छी, तऽ एहिपर कोनो लगान फिक्सेशन नहि करायल गेल छै। लेकिन वर्तमान परिस्थितिमे अगर केओ भी व्यक्ति अपन घरारीके लगान फिक्सेशन करबाबऽ चाहै छथिन तऽ ओ अहाँके डी सी एल आर ऑफिसमे आवेदन देथिन, ओतऽसँ फिक्सेशन होइ छै घरारियोके। आ या केओ आदमी अपन घरारी कोनो तेसरके हाथमे बेचलखिन तऽ ओहि कन्डीशनमे ओकरा फिक्सेशन करेनाइ छै। ई तऽ भेल ओहि परिस्थितिमे। एकटा चीज आओर कहू जे ई राजस्व महाअभियानमे जे छै से ई जमीनेटाके आपसी बँटवारा हेतै या घरारियो जिनकर जिनकर जे छै से बहुत रास गोटाके पेँच जे छै से खास कऽ घरारीमे बेसी छै आओर उएहके लेल बेसी मारि झमेला होइ छै, ककरो छज्जी कतहु निकलि गेलै, ककरो पानिके बहरट जे छै से कतहु पानि बह कतहु निकलि गेलै, तऽ एहिसभ चीजके लेल जे छै से बहुत बेसी समस्या होइ छै। तऽ की घरारीवला जगहके सेहो आपसी सहमतिसँ एहिमे निपटारा हेतै या फेर जे बाध सीटवला जमीन छै सएह टा? एहिमे देखियौ भाइ, जमीन जते तरहक जमीन छै हरेक जमीनके बँटवारा सरकारके माध्यमसँ करबै लए सरकार तैयार छै। आब डिपेंड करै छै जे बँटवारा करेनहार छथिन ओ कोन कोन जमीनके बँटवारा करेथिन। अगर ओ घरारीसँ लऽ कऽ हरेक चीज देथिन तऽ ओहोके बँटवारा एहिठाम हेतै, कोनो दिक्कत नहि छै, बशर्ते हुनका सबके ऑब्जेक्शन नहि होइन। जे भू मालिक छै, जे मालिक छै जमीनके, एक भाइ होइ चारि भाइ होइ, ओकरा आपसमे अगर कोर्डिनेशन नीक छै, सम्बन्ध नीक छै, ओ चाहै छै जे शान्तिपूर्वक तरीकासँ हम एकर निष्पादन कऽ ली, तऽ एकदमसँ हेतै, नहि किया हेतै। अच्छा, मतलब ओहिमे सब पक्षके जे छै से सहमति हेबाक चाही। पक्षके सहमति हेबाक चाही। अगर सब पक्षके सहमति नहि अइ तऽ केना हेतै? मानि लिअ दू गोटे अहाँ उपस्थित छी आ तेसर गोटे उपस्थित नहि छियै तऽ केना भेलै? ओकरो मान्य हेबाक चाही ने, तऽ ओ नहि हेतै, ओहि कन्डीशनमे नहि हेतै। आओर ई सब जे चीज छै तऽ ताहिमे कोनो शुल्क सेहो तय कयल गेलैए या फेर ई बिना शुल्कके छै? जेना पञ्चायतमे कोनो दिन एकटा तिथि निर्धारित कयल गेलै, ओहि दिन जे छै से लोकसब औता, जे सरकारी मुलाजिम सब छथि ओसब अधिकारी सब छथि ओसब औता आओर एहिके निष्पादन कऽ कऽ जे छै पञ्चायतके माध्यमसँ ओसब चलि जेथिन। तऽ की एहिमे कोनो शुल्क सेहो राखल गेलैए? नहि नहि, एहिमे कोनो शुल्क नहि छै। आब अहाँके देखने आइए हमरा सबके कैम्प छलए पञ्चायतमे, तऽ बहुत सारा कागज जमा भेलैए। सी ओ एलथि हेँ आओर जतेक अञ्चलके कर्मी सब छै सब कर्मी आबिकऽ धराधर जे कागज भरिकऽ देलखिन हेँ सबके काज भेलैए बिना कोनो शुल्कके। आओर एकर 2टा 3टा डेट छै ने, अगिला डेट हमरा सबके आब 28 तारीखके छै कि जे 20 तारीखके नहि उपस्थित भेलथि ओ 28 तारीखके अपन सभटा कागज पत्तर लऽ कऽ ओतऽ जाथुन, सभटा सुपुर्द करथुन, देखबथुन आ ओहि आधारपर हुनकर ओतऽ भऽ जेतनि। लेकिन एकर सभटाके जे की कहै प्रकाशन हेतै ओ हेतै 20 सेप्टेम्बरके बाद, 20 सेप्टेम्बरके बादे एकर प्रकाशन हेतै। एखन तऽ सभटा काज भऽ रहल छै, सभटा ऑनलाइन भऽ रहल छै, जमा छै, लेकिन प्रकाशन एकर 20 सेप्टेम्बरके बाद हेतै। तऽ एकर कोनो शुल्क नहि छै। आओर पंचायत वाइज, ब्लॉक वाइज, प्रखंड वाइज, जिला वाइज सभके अलग अलग तिथि निर्धारण छै। ओ तिथि अहाँके जे सम्बन्धित कर्मचारी छथिन ओ दऽ देथिन या अञ्चलके कोनो कर्मी छथिन ओ दऽ देथिन। अमीनो सब लग प्रायः सबके बुझल छै, ओ दऽ देथिन। एतऽ दिक्कत की भऽ रहल छै, मानि लिअ पञ्चायत छै तऽ पञ्चायतके मे जे कोनो राजस्व कर्मचारी आयल छै ओ तऽ हर व्यक्तिके नामसँ चिन्ह नहि रहल छै, आ जँ चिन्हियो रहल छै तऽ ओतऽ जे वर्तमानमे लोक छै तकरे चिन्ह रहल छै, या हमसभ जे जनप्रतिनिधि छी तऽ जे वर्तमानमे एखन छथि या हुनका एक पुस्त दू पुस्त चिन्ह रहल छियनि। कतेक एहन जमाबन्दी छै 4-4 पुस्त पुरान छै, तऽ ओ चिन्हैमे कनि दिक्कत भऽ रहल छै। तऽ हमसभ सभगोटेसँ आग्रह करै छियनि जे जिनका किनको अगर प्राप्त नहि भेल हँ, घर नहि पहुँचल हँ, ओ आदमीसभ सम्बन्धित राजस्व कर्मचारीसँ हमरा सभसँ बात करय जे अहाँके ई जमाबन्दी कतऽ अइ, आ लऽ कऽ यथा जतऽ जतेक जल्द हुए ततेक ई काजके समाप्त करी। मतलब हमरासँ ई अगर बात कऽ रहल छथि तऽ सिर्फ अपना पञ्चायतके बात नहि कऽ रहल छथि, अहूँ सब जे केओ गोटा छी ओ जतऽ छी अपना मुखिया जी जे अहाँके छथि तिनकासँ मुखियासँ अहाँ सम्पर्क करी, आओर जे पञ्चायतके प्रतिनिधि सब छथि तिनको लोकनिसँ अहाँ सम्पर्क कऽ सकै छी, आओर कागजके जतेक मजबूत कऽ सकै छी से मजबूत जे छै से करा लिअ। एहिमे की छै, सबसँ पहिल बात अगर अहाँ जमीन रखने छियै तऽ ओकर कागज तऽ राखऽ पड़त। अगर अहाँ गाड़ी रखने छियै तऽ ओकर आर सी अहाँ रखै छियै, ओकर इन्श्योरेंस रखै छियै, अहाँ हेलमेट पहिरै छियै, अहाँ बेल्ट लगबै छियै, अहाँ पूरा रूल एंड रेगुलेशन फॉलो करै छियै। आओर जे जमीन अहाँके लाखो करोड़ोके जमीन अइ, जे अहाँके बाप दादा पुरखा अरजि कऽ देने अइ, बस हमर अहाँके ओतबे काज अइ जे ओहि जमीनके सुचारू रूपसँ ओकर खाता खेसरा ओकर जे दस्तावेज छै से सरकार लग प्रस्तुत करियौ, ताकि ओ ई मानै जे हँ ई जमीन अहीँके छी आओर अहाँके नामसँ जे वर्तमानमे एखन जी रहल छी तिनका नामसँ सभटा पेपर भऽ जायत, जे अहाँके दू पुस्तके बादो ओ चीजके दिक्कत नहि हैत। तऽ ई बहुत नीक चीज छै आओर हर व्यक्तिके एहि लए पहल कऽ कऽ ई काज करा लेबाक चाही, किएकि बहुत सारा लोकके अहाँ देखने हेबै पहिले जे अञ्चलके कर्मचारीके डी सी लाल ऑफिसके चक्कर कटैत कटैत आदमी परेशान भऽ जाइ छलै, ओकर काज नहि होइ छलैए। आओर ई वर्तमान समयमे सरकार एकटा नीक पहल केलकैए कि घरे घरे जाकऽ लोकसँ आग्रह कऽ रहल छै जे अहाँ अपन जमीनके पेपर दुरुस्त कऽ लिअ, ओहिमे हमर जे सहयोग चाही, जनप्रतिनिधिके जे सहयोग चाही, सरकारी कर्मीके जे सहयोग चाही, सब अहाँके खुला हृदयसँ दै लए तैयार छथि। तऽ निश्चित रूपसँ कनि 2 दिन 4 दिन अगर एहिमे समय लगैए तऽ एकरा कोनो भी जरूरी काजसँ बेसी जरूरी बुझिकऽ एकर निष्पादन करी, इएह हम सब गोटेसँ आग्रह करबनि आओर नीक चीज छै। बहुत सुन्दर बात कहलनि हँ मुखिया जी, आओर बिल्कुल सही बात छै जे खास कऽ जमीनसँ सम्बन्धित चीजके लेल जे कर्मचारी लग दौड़ऽ पड़ै छै, आओर दौड़ब एना पड़ै छै जे एक बेर नहि बारम्बार जे छै से ओहिठाम अहाँके बेर बेर जाय पड़ै छै, तऽ ताहिसँ छुटकारा हमरा सबके भेट सकैत अछि। तऽ निश्चित रूपसँ जे छै से सरकारके ई एकटा नीक पहल छै आओर सब गोटाके एहिमे अपन सहभागिता देबाक चाही, आओर बहुत सुन्दर ई पहल छै। आओर अगर ई पहलके सार्थक रूपसँ जमीनपर उतारल जाय तऽ हमरा लगैए जे जमीनी विवाद जे छै ओ बहुत हद तक कम भऽ जेतै। कारण एहि दुआरे जे बहुत गोटा एहनो छथि जे एके जगहके एकेटा जमीनके 4-4 5 बेर जे छै से केवाला रजिस्ट्री भऽ जाइ छै, तऽ ताहि सब चीजसँ जे छै से छुटकारा भेट सकै छै।